नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। राज्य हरेक क्षेत्र में मधेश संग विभेद करैत आयल आंतरिक मामिला मंत्री यादवक आरोप। प्रदेश 2 नेपालक विकासक आधार बनबाक दावी। जीवित बालक के मृत घोषित कयने कहैत सगरमाथा अंचल अस्पताल में तोड़फोड़, आरोप निराधार रहल चिकित्सक के कथन। प्रधानमंत्री ओली आइ राति अमेरिका जा रहल संयुक्त राष्ट्र संघक 73म महासभा में सहभागी हेबाक कार्यक्रम। नेपाली कांग्रेस विधान संशोधन प्रारंभिक मस्यौदा तैयार, मस्यौदा के पार्टी के महासमिति अनुमोदन करत। आ बेटा के हत्यारा के कार्रवाई नहीं कयल गेल प्रति गोरखा के गंगा माया अधिकारी के आक्रोश, न्यायक लेल अंतर्राष्ट्रीय अदालत जेबाक चेतावनी। आब समाचार विस्तार में। प्रदेश दुअक आंतरिक तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव राज्य हरेक क्षेत्र में मधेश संग विभेद करैत आयल आरोप लगौलनि अछि। जनकपुर धाम में आयल नेपाल नेपाल क्योकुशिन बुदोकाय कराते संघ प्रदेश 2 के प्रदेश अधिवेशन में मंत्री यादव राज्य विभेद करबाक क्रम में मधेशक कोनो क्षेत्र के नहीं छोड़ने आरोप लगौलनि। ओ मधेशक खिलाड़ी विभेद के शिकार बनैत गेल सेहो आरोप लगौलनि। या अफसर के बात होय तो हम सब समतल भूभाग के लोग छी, एहिठाम के भूमि उर्वरा भूमि छै, सब चीज हमरा सबके होइतो हम सब सबसँ पछाड़ी छी। कारण की छै तऽ निश्चित रूपसँ एहिठाम देखल जाय तऽ विगतमे जे राज्य सत्ता छलैए ओ राज्य सत्ता हमरा सबके सब दिन पछाड़ी पारने छलै। अगर खेले कूदके हमसब बात करी तऽ नेपालमे फुटबॉलके सबसँ नीक खेलाड़ी कतऽके छै तऽ कहै छलियै जच्चू कालीके खेलाड़ी सब सबसँ नीक खेलाड़ी छै। वॉलीबॉलके सबसँ नीक खेलाड़ी कतऽके छै कहै छलियै तऽ जनकपुरके कहै छलियै। एहिठाम क्रिकेटके जब नेपालमे शुरुआत भेलै तऽ क्रिकेटके सबसँ नीक खेलाड़ी कतऽके छै तऽ एहिठाम मधेश तराईके खेलाड़ी सब छै कहि कऽ अबै छलियै। खेलाड़ियो सब छलैया, लेकिन एहिठामके खेलाड़ी सब अवसर नहि पेलकै। एहिठामके खेलाड़ी सब सही तरीकासँ जे प्रशिक्षण होबक चाही प्रशिक्षण नहि भेट सकलै। ओकरा सबके प्रशिक्षणके लागि उपकरण सब चाही, उपकरण नहि भेटलै। एहि मंत्री यादव विभेद समाप्त कर हरेक क्षेत्रक विकास कर सकला पर प्रदेश नंबर 2 नेपालक विकासक आधार बनाबाक दावी सेहो कयलनि। ओ स्वास्थ्य आ स्वच्छ नागरिक बनाब सेहो खेलकूद गतिविधि बढ़ाओल जेबाक बतौलनि। लागि देबऽके बात होइ, एहि हरेक क्षेत्रमे हमरा सबके महत्वपूर्ण भूमिका खेलऽ पड़त। अगर महत्वपूर्ण भूमिका खेलै छी तऽ आबऽवला दिनमे ई प्रदेश नंबर 2 सम्पूर्ण नेपालके विकासके आधार बनतै, सम्पूर्ण नेपालके विकासके मेरुदण्डके रूपमे होतै। किया तऽ एहिके माटि उर्वरा भूमि छै, एहि समतल भूभाग छै, खेलकूदके लागि पर्याप्त अहाँके जमीन सब छै। एहिठाम नेपालके भूगोलके हिसाबमे छोट प्रदेश होइतो जनसंख्याके हिसाबमे देखल जाय तऽ सबसँ अहाँके बेसी जनसंख्या, 2 नंबर जनसंख्या एहि प्रदेश नंबर 2 मे छै। एहि बीच आइ भेल अधिवेशन संघक 11 सदस्यीय कार्य समिति चयन केलक अछि। बैद्यनाथ यादव के अध्यक्षता में चयन भेल कार्य समिति में उपाध्यक्ष में सुषमा शाह, सचिव में शत्रुघ्न यादव, सह सचिव में कमलेश मंडल आ कोषाध्यक्ष में शशि देवकोटा सर्वसम्मति से चयन भेल अछि। तहिना सदस्य सब अंजना ढुंगेल, मीन लामा, महेश कुमार यादव, बेचन यादव, नरेश राउत आ लक्ष्मेश्वर यादव रहल अछि। अधिवेशन में केंद्रीय प्रतिनिधि मोहम्मद असगर खान, सर्लाही जिला प्रमुख प्रशिक्षक सुभाष काफले सहित के सहभागिता छल। जीविते बालक के मृत घोषित कयने आरोप लगबैत परिवारजन आ गाँववासी सप्तरी के राजविराज स्थित गजेन्द्र नारायण सिंह सगरमाथा अंचल अस्पताल में तोड़फोड़ कयलक अछि। सप्तरी के रूपनी गाउँपालिका वडा नंबर 6 वीरेंद्र बाजार के अशोक शाहक 1.5 वर्षक बेटा सिद्धार्थ के मृत्यु के विषय के लऽ कऽ परिवारजन आ गाँववासी अस्पतालक आकस्मिक कक्ष में तोड़फोड़ कयलक अछि। घटना अनुसार शुक्र के राति साँप काटलासँ सिकिस्त भेल बालक सिद्धार्थ के परिवारजन रूपनी गाउँपालिका स्थित यूनिक अस्पताल में भर्ना करौने छल, मुदा ओतऽ इलाज होबऽ नहि सकला बाद गजेन्द्र नारायण सिंह सगरमाथा अंचल अस्पताल में आनल गेल छल, मुदा चिकित्सक सब बालक सिद्धार्थ के तत्काले मृत घोषित कयने छल। मृत घोषित कयल गेल बालक के राति पोस्टमार्टम कक्ष में राखल लगाओल गेल छल। आइ भिनसर 8 बजे दिस पोस्टमार्टम कक्ष में बेटा के देखल गेल समय हिलडोल करैत अवस्था में देखने दावी करैत बालक के बाबू अशोक चिकित्सक संग तत्काले बेटा के दोसर अस्पताल में लऽ जेबाक कहैत बालक देबऽ दबाव देने छलथि, मुदा चिकित्सक बालक के मृत्यु भऽ चुकल दावी करैत पोस्टमार्टम आ आओर कानूनी प्रक्रिया पूरा नहि होबऽ धरि बालक जिम्मा देबऽ नहि मिलबाक बतौलाके बाद आक्रोशित परिवारजन आ गाँववासी अस्पताल तोड़फोड़ कयलक अछि। ओसब बालक के जबरदस्ती पोस्टमार्टम कक्षसँ लऽ जाकऽ मिर्चैया नगरपालिका के चोहड़वा स्थित नेपाली सेना के सर्पदंश इलाज केंद्र में पहुँचौने छल, मुदा ओतऽ बालक के मृत घोषित कयल गेल छल। एम्हर अस्पताल के चिकित्सक बालक के आनसँ पहिने मृत्यु भऽ चुकल दावी कयलक अछि। बालक के परिवारजन चिकित्सक के लापरवाही के कारण बचाओल जा सकयवला बालक के मृत्यु भेल दावी कऽ रहल अछि। तोड़फोड़सँ अस्पताल में लाखों के क्षति भेल आ ड्यूटी में रहल स्वास्थ्यकर्मी ऊपर बालक के परिवारजन आ गाँववासी दुर्व्यवहार केने कहैत स्वास्थ्यकर्मी सेवा ठप कयलक अछि। एहि बीच प्रहरी उपरीक्षक राजेंद्र बिष्ट, राजविराज नगरपालिका के मेयर शंभू यादव, रूपनी गाउँपालिका के प्रमुख हरे राम यादव, अस्पताल के मेसू डॉक्टर चुमन लाल दास सहित परामर्श में जुटल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आइ अमेरिका जा रहल अछि। अमेरिका में होबयवला संयुक्त राष्ट्र संघ के 73म महासभा में सहभागी होबय प्रधानमंत्री ओली आइ राति ओहि दिस प्रस्थान करबाक कार्यक्रम अछि। प्रधानमंत्री ओली 20 सदस्य रहल उच्च स्तरीय टोली के नेतृत्व कऽ कऽ अमेरिका जाय लागल अछि। टोली में प्रधानमंत्री पत्नी राधिका साक्य के संगहि परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गेवाली, प्रधानमंत्री के प्रमुख सलाहकार विष्णु रिमाल के संगहि और वरिष्ठ अधिकारी सब रहल अछि। आसिन 2 गते से राष्ट्रसंघ के महासभा शुरू भऽ चुकल अछि। विभिन्न देशक राष्ट्राध्यक्ष एवं प्रधानमंत्री संबोधन करबाक कार्यक्रम अंतर्गत नेपालक प्रधानमंत्री ओली सेहो आसिन 11 गते सभा के संबोधन करबाक कार्यक्रम अछि। तहिना भ्रमण के क्रम में प्रधानमंत्री ओली नेल्सन मंडेला शांति शिखर बैठक के उच्च स्तरीय पूर्ण बैठक के सेहो संबोधन करबाक तय भेल अछि। ओली अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप सँ कयल जायवला स्वागत समारोह में सेहो शरीक हेबाक जनाओल गेल अछि। प्रधानमंत्री एवं नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के अध्यक्ष केपी ओली देश के समृद्ध बनाव मेहनती बन पार्टी के नेता तथा कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। प्रधानमंत्री ओली मिल कऽ काज केला पर देश के जल्दिए समृद्ध बनाओल जा सकबाक बतौलनि। आइए पार्टी केंद्रीय कार्यालय धुम्बारही में नेपालक वाम प्रजातांत्रिक आंदोलन के नेत्री साहना प्रधानक 4म स्मृति सभा में ओ साहना प्रधान जेहन अग्रज सभक सपना पूरा कर सेहो पार्टी के नेता कार्यकर्ता सबसँ देशक स्वार्थ के केंद्र में राखि कऽ काज कयल जेबाक समय आयल बतौलनि। प्रधानमंत्री ओली बीतल समय में वामपंथी के भूमिका के कमजोर कर खोजल गेलासँ देश पाछा पड़ल दावी सेहो कयलनि। एकजुटताका साथ मह जम्मा गर्नु तयार। मौरीको मह अरूले खोसेर खाइदिन्छन्, हामीले आर्जन गरेको मह बाँडेर खान्छौँ। खोज्नु पर्दैन, हामी बाँड्ने जात। त्यसकारण बाँड्ने गरी देशमा मह जम्मा गर्ने, विकासको कामलाई अगाडि बढाउने त्यस काममा आज हामी लाग्नुपर्छ। हामीले एउटा चरण सकेका छौँ, द्वन्द्व व्यवस्थापनको चरण सकेका छौँ, शान्ति प्रक्रियालाई सफलताका साथ टुङ्ग्याएका छौँ, लोकतान्त्रिक आन्दोलनको चरणलाई जनताको सार्वभौम सत्ता, त्यसको अर्थ, त्यसको प्रयोग, त्यसको उद्देश्यदेखि लिएर गन्तव्यसम्मका कुराहरूलाई संविधानमा व्यवस्था गरेका छौँ। त्यो संविधानले परिकल्पना गरेका संरचना बनाएका छौँ। त्यसअनुसार एउटा प्रक्रिया टुङ्गो लागेको छ र अब हामी एउटा नयाँ सिलसिलामा प्रवेश गरेका छौँ। त्यो नयाँ सिलसिला अब आर्थिक उन्नतिको सिलसिला हो। आज हाम्रा अग्रजहरू कोही पनि हाम्रो बिचमा हुनुभएको भए अत्यन्तै खुसी हुनुहुन्थ्यो, किनभने हामीले यस सफलतामा आन्दोलनलाई पुर्याएका छौँ जसका लागि उहाँहरूले काम गर्नुभएको थियो, मेहनत गर्नुभएको थियो, पसिना बगाउनु भएको थियो, योगदान गर्नुभएको थियो। त्यो बिन्दुमा आज हामीले पुर्याएका छौँ। अब हामीले आधार तयार गरेका छौँ। द्वन्द्व समाप्त भएको छ, शान्ति स्थापना भएको छ, स्थिरता स्थायित्व बनेको छ। जनतामा हाम्रो निर्माण गर्ने जुन सपना देख्नु। प्रधानमन्त्री ओली प्रतिपक्षीसँग मिल क काज कर सरकार तयार रहल सेहो स्पष्ट केलनि। ओ सरकारसँग नहि डरे सेहो प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के आग्रह केलनि। प्रधानमन्त्री ओली सरकार जनता के विश्वास के डगमगा नहि देबाक दृढ़ता सेहो व्यक्त केलनि। महान उद्देश्यहरूबाट निर्देशित छ। हाम्रा अग्रजहरूका महान उद्देश्य पुरा गर्न प्रतिबद्ध छौँ। हाम्रा जनताका दुःख कष्ट हर्ने हामीले जुन विश्वास पाएका छौँ त्यो विश्वासलाई सार्थक बनाउने कुरामा हामी प्रतिबद्ध छौँ। त्यसकारण कुनै पिपिलीले डगमगाउनु पर्ने केही आवश्यकता छैन। हामी एकताबद्ध हुनुपर्छ भनेर भनेको अस्ति अलिकति तर्सिएर झस्किएर उधुमै भइहाल्यो। हामीले अरू हिसाबले भनेका होइनौँ। एकजुट भएर काम गरौँ। सरकार प्रतिपक्षसँग मिलेर काम गर्न तयार छ। प्रतिपक्ष चल यो कुखुराका चल्लाहरूले एउटा सानो फट्याङ्ग्रो भेट्यो भने मर्या फट्याङ्ग्रो के भेट्छ नि, ट्याक्कै एउटाले त्यो टिपेपछि अरू सबै चल्ला त्यसका पछाडि उडेर पुग्छ। किन के टिप्यो त्यसले देख्न छैन, तर चल्ला जति सबै पछि पछि उड्छ। त्यसकारण यो पछाडि कुद्ने हल्लाका पछाडि देख्दै नदेखी अनुमानका भरमा पायो क्यारे केही, खायो क्यारे केही त्यसले, नत्र किन कुद्या छ भनेर सबै पछि कुद्ने त्यो खालको नगरेर देश बनाउने कुरामा त्यो त सङ्कल्पित हुन म सबैलाई आग्रह गर्न चाहन्छु। यति बेला भारत पनि र चीन पनि दुईटै। कार्यक्रम में नेकपा के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल नेत्री साहना प्रधान नेपालक राजनीतिक, सामाजिक आ पारिवारिक प्रतिकूल के बीच अपना के देश आ जनता के पक्ष में दृढ़तापूर्वक ठाढ़ केने बतौलनि। ओ पार्टी एकता संग देश निर्माण करऽ वाला बड़का जिम्मेवारी आयल कहैत ओहि के पूरा करबाक लेल पार्टी के नेता कार्यकर्ता के सचेत करौलनि। समाजवाद निर्माण करऽ वाला जिम्मेवारी पूरा नहि केला पर पार्टी संग संगहि देश में समस्या आबि सकबाक अध्यक्ष दाहालक कहब छल। निकै नै ठुलो परिघटना हो, तर यसलाई हामीले ठिक ढङ्गले अगाडि लान सकिएन भने यो फेरि निकै ठुलो जोखिम पनि हो, निकै नै ठुलो जोखिम। दुईटा मूलधारका पार्टी हुँदा कहिले एउटाले गल्ती गर्यो भने जनताले हेर्ने अर्को ठाउँ हुने गर्थ्यो, कहिले को ठुलो कहिले को ठुलो जस्तो जनताले कहिले कसलाई अगाडि सार्दा फाइदा होला कि भन्ने, कहिले कसलाई भन्ने हुन्थ्यो। अब चाहिँ त्यो ठाउँ रहेन। हामीले पार्टी एकता गरेपछि त्यो ठाउँ रहेन। यस अर्थमा निकै ठुलो जोखिमको बिचमा हामी छौँ। हामीले राम्रो गर्न सकेनौँ भने हामी सबै एउटै डुङ्गामा एकैचोटि डुब्ने खतरा चाहिँ पैदा भएको छ। राम्रो गर्दा फेरि नेपालको कम्युनिस्ट आन्दोलन, नेपालको लोकतान्त्रिक आन्दोलन, समृद्धि र समाजवादको आन्दोलन नयाँ उचाइमा जाने मात्रै होइन। मैले चाहिँ विश्वभरिका थुप्रै कम्युनिस्ट पार्टीका नेताहरूसँग, लोकतान्त्रिक आन्दोलनका नेता बुद्धिजीवीहरूसँग यो बिचमा जति अन्तर्क्रिया गरेको छु र र भर्खरै भारत र चीनको भ्रमणमा जाँदा पनि पार्टी एकताको बारेमा र सरकारलाई सफल पार्ने र समृद्धिको यात्रा अगाडि बढाउने बारे जति मेरा कुराहरू भए थुप्रै नेता र बुद्धिजीवीहरूसँग, के देख्छु मैले भने हामी सफल हुँदा संसारलाई नै एउटा सन्देश, एउटा बलियो सन्देश नेपालबाट जान सक्ने। उहाँप्रति फेरि पनि हार्दिक नेकपा के वरिष्ठ नेता झलनाथ खनाल आ नेता वामदेव गौतम सेहो नेत्री साना प्रधान नेपालक राजनीतिक आ सामाजिक जागरणक आंदोलन में निर्वाह केने भूमिका के चर्चा केने छलथि। नेपाली कांग्रेस विधान संशोधन प्रारंभिक मस्यौदा तैयार भेल अछि। नेपाली कांग्रेस विधान संशोधन मस्यौदा समिति आइ काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क विधान संशोधन प्रारंभिक मस्यौदा तैयार कयल गेल जानकारी करौलक अछि। 3टा उपसमिति से देल गेल सुझाव के आधार में पार्टी के विधान संशोधन प्रारंभिक मस्यौदा तैयार कयल गेल समिति के प्रवक्ता रमेश लेखक जानकारी देलनि। प्रारम्भिक मस्यौदाको चरण हाम्रो पुरा भएको छ र यसपछि लगत्तै हामी देशभरि विधान संशोधनको विषयमा अन्तर्क्रिया गर्ने, सुझाव लिने काममा हामी पर्सिदेखि प्रारम्भ गर्दैछौँ देशभरिमा। र देशभरिका पार्टीका महाधिवेशन महासमितिका साथीहरू, संसदका प्रदेश सभाका सदस्य साथीहरू लगायत पार्टी सभापतिजी, क्षेत्रीय सभापतिजीहरूसँग, भातृ शुभेच्छुक संस्थाका साथीहरूसँग छलफल गरेर हामी फर्किन्छौँ दोस्रो चरणमा र त्यसपछि हामी मस्यौदालाई अन्तिम रूप दिन्छौँ। संविधान से व्यवस्था कयल गेल संरचना अनुसार पार्टी विधान संशोधन प्रारंभिक मस्यौदा तैयार कयल गेल पार्टी के महामंत्री एवं विधान संशोधन मस्यौदा समिति के संयोजक पूर्ण बहादुर खड़का जानकारी दिलनि। संघीय नमूना अनुसार पार्टी के संरचना तैयार कर नेपाली कांग्रेस विधान संशोधन मस्यौदा तैयारी के काज के आगा बढ़ौलक अछि। विधानक प्रारंभिक मस्यौदा के अंतिम रूप देव सोम दिन से शुक्र धरि प्रदेश स्तरीय परामर्श कार्यक्रम सेहो राखल गेल संयोजक खड़का बतौलनि। 12टा स्थान में आयोजना होवला परामर्श कार्यक्रम में सभापति शेरबहादुर देवा सहितक नेता सब सहभागी हैत। प्रदेश स्तरीय परामर्श बाद विधान के अंतिम रूप देल जेबाक समिति के योजना अछि। तर्फबाट संविधान सभाले बनाएको जुन संविधान छ, संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक संविधान, त्यो संविधानको जुन स्वरूप छ त्यही स्वरूप अनुसार हाम्रो नेपाली काङ्ग्रेसको विधानलाई हामीले त्यही स्वरूपमा ढालेर हाम्रो विधानलाई त्यही रूपमा मिलाउने हाम्रो पहिलो उद्देश्य छ। हाम्रो संविधानको विधानको संशोधनको उद्देश्य एउटा त्यो छ भने दोस्रो हामीले हाम्रो नेपाली काङ्ग्रेस पार्टीलाई नेपालको संविधानले परिवर्तन गरेको जुन राज्य प्रणाली छ, जुन आधारहरू छन्, जुन मौलिक परिवर्तनहरू छन्, त्यो अनुसार त्यो संविधानलाई जनताको बिचमा संविधान कार्यान्वयनको तहमा पार्टी सङ्गठनलाई त्यो अनुकूल अगाडि बढाउनुको लागि पार्टीलाई बढी प्रतिस्पर्धी, बढी जनताको नजिक, जनमुखी, जनताका सेवामा बढी पार्टीलाई, पार्टीका प्रत्येक सदस्यलाई, प्रत्येक पङ्क्तिलाई, तहलाई समर्पित गराउनका लागि आवश्यक परिवर्तन, परिमार्जन, सुधार के गर्नुपर्दछ त्यसका लागि पनि हामीले विधान संशोधनको हाम्रो दोस्रो उद्देश्य छ र पार्टीलाई सशक्त बनाउन, पार्टीलाई अहिलेको अनुसारको प्रतिस्पर्धी पार्टीको रूपमा एक नम्बर पार्टी बनाउनुको लागि जे जस्ता परिवर्तनहरू, सुधार र परिमार्जनहरू नेपाली काङ्ग्रेसको विधानले माग्दछ, जे जस्ता सुझावहरू हामीलाई प्राप्त हुन्छन् ती सुझावको आधारमा हामी यो दुई मूलभूत उद्देश्य प्राप्तिका लागि हाम्रो पार्टीको विधान संशोधनको प्रक्रिया हामीले अगाडि बढाएका छौँ। प्रारंभिक मस्यौदा में 33% महिला पार्टी के सब संगठन में रहबाक प्रस्ताव कयल गेल अछि। तहिना अनुशासन समिति, निर्वाचन समिति, क्रियाशील सदस्य समिति सेहो पार्टी में रहबाक विधानक प्रारंभिक मस्यौदा में प्रस्ताव कयल गेल समिति के संयोजक पूर्ण बहादुर खड़का जानकारी देलनि। बनाएका छौँ हाम्रो पार्टीको अहिले विधानको संशोधनको आधार तपाईँले उठाउनु भएको विषयमा हामीले महिलाहरूको 33%, 1/3 33% सुनिश्चित हुने गरी र संविधानले व्यवस्था गरेका 8वटै क्लस्टरलाई, 8वटा क्लस्टर संविधानले व्यवस्था गरेको छ, 8वटै क्लस्टरलाई महिलाको चाहिँ 1/3 अर्थात् 33% सुनिश्चित हुने र सबै क्लस्टरको 8 क्लस्टरको प्रतिनिधित्व काङ्ग्रेसको टोल तहदेखि केन्द्रीय तहसम्म सबै तहसम्म प्रतिनिधित्व हुने गरी नै हामीले विभिन्न विकल्पसहित, विभिन्न विकल्पसहित मैले अहिले तपाईँलाई भने विभिन्न विकल्पसहित प्रस्ताव गरेका छौँ मसौदामा। तर त्यो महिलाको 33% र सहितको 8वटा क्लस्टरको प्रतिनिधित्व गाउँ टोलदेखि केन्द्रीय समितिसम्म प्रतिनिधित्व सुनिश्चित हुने गरी नै विभिन्न विकल्पसहित हामीले वितरणको बारेमा विभिन्न तहमा त्यसको चाहिँ के अधिकारको चाहिँ वितरणको प्रस्ताव विभिन्न विकल्प गरिएको छ। त्यसै गरी अनुशासन समिति, निर्वाचन समिति, त्यसपछि आएर क्रियाशील सदस्य समिति लगायतका केही नयाँ प्रस्तावहरू, नयाँ विकल्पहरू पनि हामीले त्यहाँ राखेका छौँ। सुझाव आएको छ। नेपाली कांग्रेस संवैधानिक व्यवस्था अनुसार पार्टी के संरचना बनाव विधान संशोधन मस्यौदा तैयार कर लागल अछि। विधान संशोधन समिति तैयार पार्ने मस्यौदा के पार्टी के महासमिति के बैसार अनुमोदन करत। अब व्यावसायिक विश्राम बाद चोरी के सामान बेचावाला व्यापारी के कार्रवाई करबाक अर्थमंत्री खतिवड़ा के चेतावनी। सरकार ईमानदार व्यापारी के मात्र संरक्षण करबाक स्पष्ट। बेटा के हत्यारा के कार्रवाई नहीं कयल गेल पर गोरखा के गंगा मैया के आक्रोश, न्यायक लेल अंतर्राष्ट्रीय अदालत जेबाक चेतावनी। आ विज्ञान क्षेत्र के विकास में सरकार से ध्यान नहीं देल गेल सरकार वाला सभक आरोप। विज्ञानक विकास बिना समृद्ध नेपाल नहीं बनि सकबाक दावी। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना समाज सेवा के औपचारिकता में मात्र सीमित नहीं राख सरकार के आग्रह कयलनि अछि। अध्यक्ष तिमिल्सिना समाज सेवा के काज के प्रभावकारी बनाबऽ सेहो सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। 39वां सामाजिक सेवा दिवस के अवसर पर आइ काठमांडू भेल कार्यक्रम में ओ मन, वचन आ कर्म से समाज सेवा के माध्यम से देश आ जनता के हित में काज कर सेहो सबके आह्वान कयलनि। प्रभावकारी रूपमा भविष्यमा कसरी लाने, बन्द कोठामा भए पनि यो कार्यक्रम आयोजना गर्नुभएको छ। म सामाजिक सेवा दिवस, समाजमा सेवा गर्ने यो एउटा औपचारिक कुनै संस्थाको कुरा मात्र होइन, औपचारिक भन्दा अझ विशाल क्षेत्रमा अनौपचारिक रूपमा छरिएर त्यो सेवा प्रवाह गर्ने रूपमा यसलाई आत्मसात गरौँ, महसुस गरौँ। म शुभकामना भन्न चाहन्छु। अझ त्यही परिभाषित हिसाबले त्यो क्षेत्र रोजेर त्यो क्षेत्रबाट समाजको सेवा गर्ने, राष्ट्र निर्माणमा सहयोग पुर्याउने त्यो पवित्र भावना राखेर त्यसमा आबद्ध हुने अभियन्ताहरू नेपाली समाजमा मात्र होइन, दुनियाँको जुन कुनै समाजमा पनि ती अभियन्ताहरूको महत्त्वपूर्ण भूमिका हुन्छ अनि हाम्रो देशमा नहुने कुरै भएन। तर अहिले यहाँहरू जसरी अलिक चर्चा गरिरहनु भएको छ, आफै परिषदभित्र केही केही समस्याहरू विगतमा रहे, त्यो कारणले एउटा छानबिन गर्नुपर्ने र भविष्यमा चाहिँ त्यो कुरा दोहोरिन नदिने र साँच्चीकै समाजको सेवा मन, वचन र कर्मले सेवा गर्नु। अध्यक्ष तिमिल्सिना समाज सेवा के काज के व्यापक बनाव बीतेल समय से पाठ सीख आगा बढ़ सेहो समाज कल्याण परिषद के आग्रह कयलनि। कार्यक्रम में महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री थमया थापा देशक ऐन कानून के असर नहीं पारित समाज सेवा के काज में लागत संबंधित निकाय के निर्देशन दिलनि। ओ गैर सरकारी संस्था सबसँ जनता के विश्वास जीते काज कयल जेबाक आवश्यकता रहल सेहो बतौलनि। वास्तवमा भन्यो भने सरकार अत्यन्तै पारदर्शी छ र सरकारले आफ्नो नीति ऐन कानुनभित्र रहेर चल्ने जुनसुकै संस्था, राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय संस्थाहरूसँग आबद्ध भएर उहाँहरूसँग सहकार्य गरेर काम गर्नुको लागि, देश र जनताको लागि काम गर्नुको लागि जहिलेसुकै एकदमै खुल्ला छ र देशको ऐन कानुनभित्र रहेर सङ्घ संस्थाहरूले आफ्नो चाहिँ काम गर्ने र जनतालाई चाहिँ विश्वासमा लिने कामहरू पनि अब अबको एउटा यो परिवर्तित परिस्थितिमा आफूलाई पनि त्यसरी नै परिमार्जित गर्दै लैजानुपर्ने हुन्छ भन्ने मलाई लाग्छ। मंत्री थापा समाज सेवा के काज के प्रभावकारी बनाव सेहो मातहतक निकाय के सचेत करौने छलथि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा चोरी के सामान बिक्री करवाला व्यापारी के कार्रवाई करबाक चेतावनी देलनि अछि। अर्थमंत्री खतिवड़ा सोन गाड़ी अथवा और कोनो चोरी क क आनल गेल सामान बिक्री केला पर सरकार एहन व्यापारी के कार्रवाई करबाक चेतावनी देलनि अछि। आइ काठमांडू में आयोजित नेपाल खुदरा व्यापार संघ के 39म वार्षिक साधारण सभा के संबोधन करैत ओ सरकार ईमानदार व्यापारी के मात्रै संरक्षण देबाक सेहो स्पष्ट केलनि। चोरी गरेर ल्याएको सामान किनेर व्यापार गर्छु भन्ने दोष त भयो नि त उहाँहरूलाई, नागरिकको कर्तव्य त त्यहाँ पालना भएन नि। त्यसो हुनाले हामीले पनि तपाईँहरूको पनि के हुन्छ कर्तव्य भने यो सामान कसरी आएको हो, सही ढङ्गले भन्सार तिरेर आएको सामान हो कि होइन, यो सामानको बिलबिजक ठिक छ कि छैन, भोलि हामीलाई अप्ठ्यारो पर्ने हो कि। चोरेर ल्याएको सुन किन्ने पनि पकडा खान्छ, चोरेर ल्याएको गाडी किन्ने पनि पकडा खान्छ, चोरेर ल्याएको सामान किन्ने सबै पकडा खान्छ। अनि चोरेर ल्याएको खुद्रा बेच्ने सामान चाहिँ तपाईँहरूले बेचिरहँदा वाणिज्य विभागले त फेरि खोज्छ, अर्थ मन्त्रालयले पनि खोज्छ। त्यहाँ चाहिँ तपाईँहरूले पनि आफ्नो नागरिक कर्तव्य पालना गरेर यस्ता सामान हामीले लाग्छ, नक्कली स्टिकर लागेर सामान बजारमा आउँछ, सामान पक्रिएको छैन फोन आउँछ, अनि अलि ठुलै मान्छेलाई लिङ्क गरेर फोन आउँछ। मैले भने छोडिदिनुहोस् सबै कुरालाई, म तपाईँहरूको अगाडि स्पष्ट भन्छु। अहिलेको हामी सरकार, त्यसमा पनि म अर्थमन्त्री आफै भन्दैछु, हामी यस्ता मलाइजामा हिँड्नेवाला छैनौँ। यदि राजनीतिक ठुल्ठुला व्यापारीहरू जसले राज्यलाई हामी नै चलाउँछौँ भन्ने सोच्नु भएको थियो, कानुन अनुसार उहाँहरू चल्नुपर्दछ, कानुनभन्दा माथि म पनि छैन, उहाँहरू पनि हुनुहुन्न। त्यसो हुनाले उहाँहरूलाई पनि हामीले कानुनको दायरामा ल्याइराखेका छौँ। यो सबै कुरा के हो भने भन्सारको, करको, त्यसपछि गएर यो ठुला व्यवसायमा हुने अनियमितताको अन्त्य गर्ने कुराहरू, तपाईँकै ट्याङ्की सफा गरिदिने कुरा हो, त्यही ट्याङ्की हामी सफा गर्दैछौँ। अर्थमन्त्री खतिवड़ा राजनीतिक संरक्षण के आधार में भन्सार कर छली करवाला व्यापारी के सरकार दोब्बर कार्रवाई के दायरा में आना बाध्य हेबाक सेहो स्पष्ट केलनि। ओ बीतल समय में राजनीतिक संरक्षण के आधार में भन्सार कर छली होइत आयल मिलल कहैत आब एहन होबय नहि देबाक दृढ़ता सेहो व्यक्त केने छलथि। आ फेरसँ व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बेटा के हत्यारा के कार्रवाई नहि कयल गेल पर गोरखा के गंगा माया के आक्रोश, न्यायक लेल अंतर्राष्ट्रीय अदालत जेबाक चेतावनी। आ विज्ञान क्षेत्र के विकास में सरकार से ध्यान नहीं देल गेल सरकार वाला सभक आरोप, विज्ञानक विकास बिना समृद्ध नेपाल नहीं बनि सकबाक दावा। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। वीर अस्पताल में आमरण अनशन में रहल गोरखा फुजेल के गंगा माया अधिकारी न्यायक लेल अंतर्राष्ट्रीय अदालत जेबाक चेतावनी देलनि अछि। बेटा कृष्ण प्रसाद अधिकारी के हत्यारा के कार्रवाई के मांग करैत वीर अस्पताल में आमरण अनशन बैसैत आयल गंगा माया नेपाल सरकार आ अदालत से न्याय पेबाक आशा मरल कहैत न्यायक लेल अंतर्राष्ट्रीय अदालत जेबाक चेतावनी देलनि अछि। बेटा के हत्यारा के नियंत्रण में ल कार्रवाई कर मांग करैत 3 वर्ष पहिने आमरण अनशन के क्रम में जान गुमौने पति नंद प्रसाद अधिकारी के 4वीं स्मृति दिवस के अवसर पर आइ वीर अस्पताल के दुहार पर भेल कार्यक्रम में ओ देश अपना के न्याय नहीं दिलो पर अंतर्राष्ट्रीय अदालत से न्याय पेबाक विश्वास सेहो व्यक्त केलनि। द्वंद्वकाल में मारल गेल बेटा कृष्ण प्रसाद के हत्यारा के कार्रवाई कर एहि बीचक सरकार सबसँ आग्रह कयल गेल पर अपना सबके न्याय नहीं देल गेल उपराग केलनि। निर्मला पन्थ पनि मेरो एउटा छोरी हुन्, मेरो एउटा चेली हुन्, त्यो चेलीको पनि बलात्कार पछि हत्या भएको छ, मेरो बच्चा छोरा पनि अपहरण पछि हत्या भएको छ। यी हत्याराहरूलाई कुन चाहिँ न्यायालय, न्यायाधीश, कुन चाहिँ न्यायकर्ता जन्मिन बाँकी छ र हो? त्यो न्यायकर्ता नजन्मिएको भएर यस्तो भइराखेको हो कि ठुल्ठुला मान्छेहरूले त जे गरे पनि हुँदो रहेछ कि नेपालमा। अब अन्तर्राष्ट्र जानभन्दा अर्को उपाय के नै आउला त? मैले पुलिस दिदीबहिनी दाजुभाइहरूलाई पनि मैले योभन्दा सन्तान अरू म के दिन सक्छु र? तर मैले सहायता गरि नै राखेको छु। केही बेर म गर्छु नै सहायता भनी नै मेरो मनले केही बेर सहायता म गर्छु नै भनिराखेको छु। अब हजुरहरू कसरी अगाडि बढ्नुहुन्छ त्यो मैले मैले भन्नु अर्को केही छैन। हजुरहरूकै हातमा सुम्पिएर म अब मेरो मेरो आफ्नो निर्णय चाहिँ म आफै गर्छु। हजुरहरूलाई म कसैलाई दखल नपर्ने गरेर म आफ्नो निर्णय आफै गरौँला। अब त्यो हजुरहरूले नै जान्नु होला। गंगामाया अधिकारी अपन बेटा के माओवादी आ पति के सरकार मारने कहैत बड़का अपराधी के अंतर्राष्ट्रीय अदालत पकड़बाक विश्वास सेहो व्यक्त केलनि। आमरण अनशन के कारण शिथिल बनल गंगा माया कंचनपुर के निर्मला पंतक हत्यारा के किया नियंत्रण में लेबऽ नहीं सकल कहि कऽ सरकार के प्रश्न केलनि। लाई सरकारले मारिदियो, छोरालाई अपराधीले मारिदियो। मैले त नेपालमा कानुनी अनुसार कारबाही अपराधीलाई गर्नुहोस् भन्दाखेरि अब तिनै अदालतका न्यायाधीशले सफाई दिए साना माछालाई, अब ठुला माछाले विचार गर्न पर्ने हो कि ठुला माछाले जान खोज्नु भएको छ कि? अब नेपालमा त हामीलाई कसले कसले कसलाई के दबाब दिन सक्ला र भनेको होलान्, कसले कारवाही गर्न सक्छ र हामीलाई भनेका होलान् ठुला माछाले। तर कुनै ठाउँमा छ कि ठुला माछा पनि समाइने दिन आउँछ कि? म मात्रै पीडित होइन, म जस्ता पीडित हजारौँ लाखौँ पीडितलाई न्याय दिलाउनलाई नसक्ने न्यायालय कस्तो हो? न्याय नदिने प्रधानमन्त्री कस्ता हुन्? गिरिजाप्रसाद कोइरालादेखि तलका प्रधानमन्त्रीहरू 11वटा भए, 11वटाले राज्य चलाए, 11वटा राज्य भए। आज मैले न्याय पाएको छैन अहिलेसम्म। न्याय भुट्न लागिरहेको छन्, प्रधानमन्त्रीले लागेको छन् कि राज्यले भुटेको छ न्याय कि अदालतले भुटेको छ न्याय? त्यो अब ठुला माछाले विचार गर्न पर्ला। म त अब सानो मान्छे, गाउँको दुर्गमको, नपढेको अनपढ मान्छेको मेरो भनाइ यति नै हो। मैले अब नेपालमा न्याय पाम्ला भन्ने मेरो आश छैन। बेटा कृष्ण प्रसाद अधिकारी के हत्या के आरोप लागल छविराज पौडेल के अदालत रिहा करबाक आदेश देला पश्चात गंगा माया नेपाल से अपना न्याय पयबाक आशा खत्म भेल बतौलनि। बेटा के हत्यारा के कार्रवाई कर मांग करैत आमरण अनशन बैसल गंगा माया के पति नंद प्रसाद के सेहो 3 वर्ष पहिने वीर अस्पताल में जान गेल छल। पूर्व प्रधान न्यायाधीश सुशीला कार्की न्यायालय के राजनीतिक प्रभाव आ दबाव पर से बचाओल जेबाक बतौलनि अछि। पूर्व प्रधान न्यायाधीश कार्की न्यायालय में राजनीतिक प्रभाव आ दबाव भेला पर सरकार अपने कमजोर हेबाक चेतावनी सेहो देलनि। आइ अपने पुस्तक न्याय सार्वजनिक करैत ओ न्यायालय ऊपर होवला हस्तक्षेप लोकतंत्र ऊपर प्रश्न चिन्ह उठेबाक सेहो बतौलनि। विधि के शासन के मार्ग निर्देश कर सेहो सरकार से न्यायालय ऊपर हस्तक्षेप नहि कयल जेबाक पूर्व प्रधान न्यायाधीश कार्की के तर्क अछि। सबैलाई हिसाबबाट हुँदा अन्य अङ्गको भन्दा फरक छ। यदि दबाब र प्रभाव कार्यपालिकाबाट हुने हो भने न्यायपालिका कमजोर हुनेछ र त्यसको प्रभाव सरकारमाथि पनि पर्न जान्छ। यदि न्यायपालिका कमजोर भएमा लोकतन्त्रको अस्तित्वमाथि नै प्रश्न उठ्न सक्छ। न्यायपालिकाको विरुद्ध सरकारबाट हस्तक्षेप हुने हो भने प्रजातन्त्रको खम्बाको रूपमा रहेको शक्ति सन्तुलनको सिद्धान्तमाथि नै प्रतिकूल प्रभाव पर्ने गर्दछ। त्यो एक तन्त्रीय शासनको शैली बन्न, यदि त्यस्तो भएमा एक तन्त्रीय शासन शैली बन्न जान्छ। त्यसले गर्दा लोकतन्त्रमाथि नै प्रश्न चिन्ह उठ्न सक्छ। न्यायालयमा राम्रो र सक्षम न्यायाधीश हुन आवश्यक छ। हिजो पञ्चायती शासन व्यवस्थामा पनि बहुदलवादी नेताहरूको धरपकड र ज्यादतीमाथि केही एउटा चाहिँ निर्भीक न्यायाधीशहरूले गर्न सफल भएका थिए। कार्यक्रम में वरिष्ठ चिकित्सक गोविंद केसी पूर्व न्यायाधीश कार्की के साहसी प्रधान न्यायाधीशक रूप में चित्रण कयलनि। लोकमान सेन चाहिँ के छ भनेदेखि संविधानभन्दा माथि रहेर, संविधानभन्दा माथि रहेर त्यसपछि के अरे एकदम महाभ्रष्ट र सन्तासकारी के अरे समानान्तर सरकार चलाइरहेको छ। उनीसँग सबै डराउँथे। यी के अरे शीर्षस्थ नेताहरू पनि उनको अगाडि मुसो बन्थे। शीर्ष नेताहरू पनि हो हो सबैले बोल्न सक्दैन। अनि त्यस्तोलाई संविधान र तथा कानुन बमोजिम जुन म्याडमले फैसला गर्नुभयो, पुनर्वेदन पुनर्गठनलाई चाहिँ निर्णय गर्नुभयो र पछिलाई त्यो नियुक्ति बदल गर्नुभयो है। अनि त्यो बाहेक म्याडम नभएको भए अरू कसैले त्यो कहिले सक्दैन थियो। कसरी सक्दैन थियो? कोही बोल्न सक्दैन थियो भनिसकेपछि अब शीर्ष नेताहरूले के अरे एक शब्द उसको विरुद्ध बोल्न नसक्ने चाकरी गर्ने मात्रै भनिसकेपछि अनि यो चाहिँ के अरे अदम के अरे उहाँ साहसी हुन्छ, निडर हुनुहुन्छ र देश छ त्यहाँभित्र कसै। पुस्तक में कार्की प्रधान न्यायाधीशक रूप में निर्वाह केने भूमिका के केंद्र में रहिकऽ न्याय संपादन के विभिन्न आयाम के विषय में चर्चा कयल गेल अछि। पूर्व प्रधान न्यायाधीश कार्की पुस्तक में अपना देखने आ भोगने सत्यवाद बताबऽ प्रयास केने सेहो बतौने छलथि। सरोकारवाला सब विज्ञान क्षेत्र में सरकार खासे काज कर नहीं सकल आरोप लगौलक अछि। जनकपुर धाम में आइ माइक्रोबायोम नेपाल के संयोजन आ शिक्षा विज्ञान प्रविधि मंत्रालय तथा प्रदेश 2 के सामाजिक विकास मंत्रालय के आयोजन में भेल कार्यक्रम में सहभागी सब विज्ञान क्षेत्रक विकास में सरकार ध्यान नहीं देने उपराग केने अछि। ओ सब देशक विकासक लेल विज्ञानक महत्वपूर्ण भूमिका रहबाक सेहो बतौलक अछि। तर आज किन हो, हामी किन पछाडि भएका छौँ, देशको नीतिले भएको छ कि हामी आफै दोषी छौँ, त्यसको हामीलाई आत्मआलोचना आफैले गर्नुपर्दछ। अब कुनै पनि चिजको लागि भाइ भन्छौँ नि, अहिले किसानले छेउमा एउटा हाम्रो कृषकले काम गरिरहेको छ, त्यसमा साइन्स एन्ड टेक्नोलोजीको डेभलपमेन्ट भयो भने हाम्रो कृषिको हाम्रो डेभलपमेन्ट बढ्न सक्छ। कुनै पनि सेक्टरमा यदि हामीले साइन्स एन्ड टेक्नोलोजी डेभलप गरेन भने त्यो सेक्टरमा हामी डेभलप गर्न सक्दैनौँ। त्यसै कारण म यो आयोजक समितिलाई धेरै धेरै धन्यवाद दिँदै किन हामी मनाइरहेका छौँ, यसको पछाडि कारण के छ कि हाम्रो प्रकृतिमा जुन किसिमका घटनाहरू भइरहेका छन्, यो पोजिटिभ नभएर नेगेटिभतिरको म कुरा गर्दैछु। त्यस अनुसार हामीमा परिवर्तन भइरहेको छैन, हामी पछाडि पर्दै गइरहेका छौँ। यो पर्यावरण चाहिँ अगाडि परिवर्तित हुँदै गइरहेको छ। यदि हामी आफूलाई, I mean मानव जातिले आफूलाई यसको अनुकूल यदि बनाउन सकेन भने यो प्रकृति अगाडि बढ्छ र हामी एक्सटिङ्क्ट भएर जान्छौँ, मानव जातिले लोप भएर जान्छ यहाँबाट। कार्यक्रम में माइक्रोबायोम नेपाल जनकपुरक अध्यक्ष डाक्टर उदेश्वर लाल दास विज्ञान आ प्रविधि के महत्व नहीं देवाला देशक कहियो विकास होबा नहीं सकबाक दावी केलनि। विज्ञान के महत्व जे छै, विज्ञान से कोनो देश के कतेक डेवलप हेतै, विज्ञान से एखन तक जकरा विज्ञान के बहुत पाछू छोड़ि देने छलै, एहि देशमे राजनीतिक पर बेसी ध्यान दै छै। यानि कि राजनीतिक तऽ पॉलिटिशियन के मैटर छै, ओ ओकर मैटर छै जे ओकरा पर ओ अपन ध्यान देतै, लेकिन देश के हित में, सर्वांगीण ह्यूमन प्रॉस्पेरिटी के हित में सबसँ बड़का उद्देश्य छै। कोनो देश जे छै से जाबे तक साइंस एंड टेक्नोलॉजी पर अपन डेवलपमेंट नहीं करते, साइंस एंड टेक्नोलॉजी के देश में महत्व नहीं देते, रिसर्च एंड डेवलपमेंट के महत्व नहीं देते, तै देश के कहियो विकास नहीं हेतै। ई हमर सबके ठोकुआ सलाह छै सरकार से। ओ सब पुरातन ज्ञान आ विज्ञान के संग संग लऽ जायब आवश्यक रहल सेहो बतौने छल। वक्ता सब जनकपुर में कोनो किसिमक वैज्ञानिक अनुसंधान संबंधी काज होबऽ नहीं सकल पर दुख व्यक्त केने छल। कार्यक्रम में विज्ञान प्रविधि के आवश्यकता आ महत्व के विविध पक्ष के विश्लेषण कयल गेल छल। संगहि प्राध्यापक तथा विद्यार्थी सब रिसर्च पेपर आ पोस्टर प्रेजेंटेशन केने छल। कार्यक्रम में प्रदेश 2 के राज्य मंत्री अभिराम शर्मा, रारा व कैंपस के प्राध्यापक सब, विद्यार्थी सब सहितक सहभागिता छल। धनुषा महेन्द्रनगर में 5म एसक्यूसी हब कन्वेंशन भेल छै। क्वेस्ट नेपाल के आयोजना में विद्यार्थी के क्षमता अभिवृद्धि के लेल जिला स्तरीय कार्यक्रम कयल गेल अछि। एहि कार्यक्रम में जिला भरिक 33 विद्यालय के सहभागिता छल। एसक्यूसी कार्यक्रम विद्यार्थी में रहल गुण के परिचालन करबाक उद्देश्य से राखल गेल छल। एसक्यूसी अंतर्गत विद्यार्थी के क्षमता अभिवृद्धि के लेल विभिन्न कार्यक्रम कयल गेल छल। कन्वेंशन में क्षीरेश्वरनाथ नगरपालिका के प्रमुख योगेंद्र पजियार आ दशरनिया रामेश्वर सिंह कुशवाहा एकेडमी के प्रधानाध्यापक जगदीश प्रसाद सिंह सहितक सहभागिता छल। सप्तरी स्थित एक गैर सरकारी संस्था अपने लगानी में कृषि तथा सहकारी हाट बाजार निर्माण क देलक अछि। नगर क्षेत्र में व्यवस्थित कृषि हाट बाजार के अभाव में उपभोक्ता के समस्या भ रहल समय सप्तरी के ग्लोबल बहुमुखी सहकारी संस्था राजविराज वडा नंबर 7 में 6 कट्ठा जमीन में 1 करोड़ के लगानी करैत पक्की संरचना निर्माण क सुविधा संपन्न ग्लोबल कृषि तथा सहकारी हाट बाजार निर्माण केलक अछि। बाजार में कुल 66 टा व्यावसायिक सटर रहल अछि। नगर क्षेत्र में व्यवस्थित कृषि हाट बाजार नहीं रहलासँ व्यवसायी आ उपभोक्ता दुनू के समस्या भ रहलासँ कृषि तथा सहकारी हाट बाजार निर्माण कयल गेल संस्था के संस्थापक अध्यक्ष सुखराम यादव बतौलनि अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। राज्य हरेक क्षेत्र में मधेश संग विभेद करैत आयल आंतरिक मामिला मंत्री यादवक आरोप, प्रदेश 2 नेपालक विकासक आधार बनबाक दावी। जीविते बालक के मृत्यु घोषित कयने कहैत सगरमाथा अंचल अस्पताल में तोड़फोड़, आरोप निराधार रहल चिकित्सक के कथन। प्रधानमंत्री ओली आइ राति अमेरिका जा रहल संयुक्त राष्ट्र संघ के 73 महासभा में सहभागी हेबाक कार्यक्रम। नेपाली कांग्रेस संविधान संशोधन प्रारंभिक मस्यौदा तैयार, मस्यौदा के पार्टी के महासमिति अनुमोदन करत। आ बेटा के हत्यारा के कार्रवाई नहीं कयल गेल पर गोरखा के गंगा माया अधिकारी के आक्रोश, न्यायक लेल अंतर्राष्ट्रीय अदालत जेबाक चेतावनी। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।